से जूता चप्पल से ओकरा मारैतो। और ई देखियौ ई पुतला पुतला एहि प्रकार से एहिठमा दहन भऽ रहल छै। यूनुस खान मुर्दाबाद, बांग्लादेश प्रधानमंत्री मुर्दाबाद, बांग्लादेश प्रधानमंत्री मुर्दाबाद, हिंदू पर अत्याचार बंद करो। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी एखन बेनीपुर प्रखंड के दरभंगा जिला के बेनीपुर प्रखंड अंतर्गत हाबी भौआर गाँव में छी और हमरा पाछू अहाँके देखा रहल यऽ जे कि एखने जे हाले में एकटा घटना जे बांग्लादेश में भेलै हँ, जे घटना में एकटा हिंदू के जे छै से जिंदा जरा देल गेलैए। अर्थात ओहिठमा से एकटा चीज बात सामने आबै छै जे लोकतांत्रिक देश रहै ताहिमे लोकतंत्र खत्म भऽ गेल छै। चूँकि लोकतांत्रिक देशके नियम ई छै जे न्यायालय द्वारा कोनो भी फैसला कयल जाइ छै और ओकरा कानूनी तौर पर मे जे छै से सजा देल जाइ छै। लेकिन बांग्लादेशमे जे ई सामने घटना आयल हन ई कतौ ने कतौ हृदयके झकझोरि कऽ राखि दै छै। ओहि प्रकारसँ हृदयके झकझोरि कऽ राखि दै छै। कोनो भी व्यक्तिके जेना ओहिठमा बीच चौराहा पर मे जे छै से एकटा पेड़सँ लटका कऽ जिंदा जरा देल गेलै, कतौ ने कतौ ई बहुत बेसी शर्मसार घटना शर्मनाक घटना छै मानवताके लेल। अगर देखल जाय एक तरफ जे छै से बांग्लादेशमे आए दिन हमरा सबके देखल जा रहल यऽ जे कट्टरपंथीके जे छै से ओ चरम सीमा पर मे जाइ छै, जाहिठमा अपराधके बोलबाला होइ छै और आदमीके लगातार हत्या होइ छै। ठीक ओहि प्रकारसँ जे छै से एखन देखल जा रहल यऽ जे कट्टरपंथी सब हिन्दूके टारगेट बेस कऽ कऽ और हिन्दू पर मे अत्याचार कऽ रहल छै। आइ दिन हमरा सबके देखैके लेल भेटैए तमाम खबरिके माध्यमसँ जे ओहि सब जगह पर मे कट्टरपंथी एहि प्रकारसँ हावी होइ छै जे कखनो कोनो महिलाके रेप कयल जाइ छै तऽ कतहु हिन्दूके जे छै से हत्या तक कऽ देल जाइ छै। हालेमे एखन सबसँ बड़का बात एहि घटनामे जे छै से एकटा चीज जे छै से आदमीके हृदयके झकझोरि कऽ राखि दै छै जे एकटा व्यक्तिके जे मजदूरी करै छलाह व्यक्ति तिनका जिन्दा जरा देल जाइ छै। हम सहयोगीके कहबनि एक बेर जे छै से एक कदम आगू आबथि और एहिठमासँ अहाँके देखा देता जे एहिठमा बांग्लादेशके जे प्रधानमंत्री यूनुस खानके पुतला बनायल गेल छै। हालांकि पुतलाके विकलांग जैनसँ कऽ देल गेल छै, विकलांग पुतला बनायल गेल छै और एहिठमा तमाम बांग्लादेशके जे छै से झंडा ओ जे झंडाके चिन्ह छै, राष्ट्रीय चिन्ह छै, तकरा जमीन पर बिखरायल छै। एतऽ सब पर मे जे छै से आदमी सब चप्पल दऽ कऽ जूता दऽ कऽ जे छै से खड़ा भऽ कऽ मतलब ई देखा रहल छै जे बांग्लादेशके खिलाफ सब गोटा जे छै से छथि। और सामने एकटा बैनर हमरा सबके देखा रहल यऽ जाहि पर मे साफ साफ जे छै से लिखल छै अब आर पार की लड़ाई। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद एबीपी की ओर से एबीपी की ओर से बांग्लादेश में हिंदुओं पर हो रहे भीषण अत्याचारों के महाजुलूस एवं जोरदार प्रदर्शन में भाग ले, कट्टरपंथियों का विनाश करो, देश विरोधी ताकतों को करारा जवाब दे, हिंदुओं पर हमला अब नहीं होने देंगे, सबक सिखा कर रहेंगे। तमाम तमाम चीज जे छै से बैनर पर में लिखल छै, स्थान लिखल छै और सबटा चीज छै। हम सब एहिठमा किछु व्यक्ति सब संगे बातचीत सेहो करै छी। बांग्लादेश मुर्दाबाद। एबीवीपी। की घटना के लऽ कऽ जे छै से अहाँ सब एहिठमा पुतला दहन कऽ रहल छी? हमर सबके हमर नाम अभिषेक चौधरी भेल। हम अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के प्रदेश कार्यकारिणी सदस्य भेलहुँ। ई बांग्लादेश में भऽ रहल अत्याचार हिंदू के लेल अहाँ सब देखने हेबै। विगत दिन किछु दिन पहिले, आइसँ 3-4 दिन पहिले एगो हिंदूके बहुत बुरी तरीकासँ मारल गेलै आ ओहिके बाद देखने हेबै जे हुनका टाँगिके गाछमे जरा देल गेलै आ फेर आइ हम जिंदा जरा देल जिंदा जरा देल गेलै। आ फेर हमसब देखलियै हन काल्हि अहाँके एगो 3 सालके बच्चा सने दुष्कर्म कऽ के जरा देल गेलै हँ। तऽ हमसब ई प्रोटेस्ट एहि दुआरे कऽ रहल छी, हमसब भारत सरकारसँ गुहार कऽ रहल छियै, हम एखन वर्तमानमे सरकार छथिन हुनकासँ गुहार लगा रहल छियै जे जे बांग्लादेशमे हमर हिन्दू भाय बहन जे छथि हुनका अहाँ संरक्षण दियौ, भारतमे जमीन दियौ। एखन कट्टरपंथी सब अपन अपन देश, अपन अपन संगठन, अपन अपन विचारधाराके मजबूत करैमे लागल छै। तऽ हमसब किया नहि हिन्दू एक जगह भऽ के एक जगह भऽ के जे बांग्लादेशमे छथिन हुनका हम किया नहि हुनका लेल हम भारतके लेल रास्ता खोलियै। इएहके मुहिम लऽ के हमसब अखिल भारतीय विद्यार्थी परिषद बेनीपुर एतऽ हाबी बौआर नरसिंह चौक पर प्रोटेस्ट कऽ रहल छथि। एहिठमा हमसब देख रहल छी ई पुतला सेहो जे छै से अहाँ सब बनेलियै हन, ई यूनुस खान के, जी, जी। बांग्लादेश के मुख्यमंत्री के। मुर्दाबाद। ई पुतला के जराबै के पाछू की उद्देश्य छै? एहि दुआरे हमसब हिनका जरा हमसब हिनकर विरोध कऽ रहल छियै, एहि दुआरे कि हिनका रहै ई प्रतिनिधि भेलखिन अपन देश के, आ हिनकर प्रतिनिधि में हिंदू में खतरा में छै, तऽ एहन एहन आदमी व्यक्ति रहि के की फायदा? एहन एहन आदमी के तऽ आगि लगा दी ना। हमसब सनातनी, अहाँ सब सनातनी छी, सनातने सबसे पहिले पृथ्वी पर, सनातन तक बाद ने कियो। इएह दुआरे हिनकर हमसब आइ पुतला दहन कऽ रहल छी। एहिठमा हमसब देख रहल छी जे पुलिस प्रशासन के टीम सब सेहो छै, एहिके लेल पूरा बकायदा अनुमति सब लेने पूरा पूरा अनुमति से लऽ छै। अहाँके नहि होइए तऽ अहाँ प्रशासनो से बात कऽ सकै छियै, एहिके लेल अनुमति आ सब किछु लऽ चुकल छी हमसब, हमरा लग ओकरो पेपर यऽ। देखियौ एखन जे देखा रहल छी जे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के जे तमाम कार्यकर्ता सब छथि, देख रहल छी एहिठमा लगातार नारा सब लगा रहल छथि और ओहि जगह पर में ओहिने देखा रहल यऽ जे पूरा जे छै से नीचा में ओ बांग्लादेश के जे झंडा के जे चिन्ह छै, राष्ट्रीय चिन्ह छै, तकरा एहि प्रकार से जे छै से ई सब जे छै से ओ अविरोध में आक्रोश में आबि कऽ ओकरा चप्पल से जूता से दबा रहल छै। देखियौ एखन पुतला में सब जे छै से आगि लगा देलकै और पुतला के आब दहन कयल जा रहल छै। ई आक्रोश कतौ ने कतौ जे हिंदू के संग अत्याचार भऽ रहल छै बांग्लादेश में, ताहिके लऽ कऽ जे छै से ई सब सबगोटा पुतला दहन कऽ रहल छथि और उएह के कवरेज सीधे अहाँ सबके बीच देखाबे के प्रयास कऽ रहल छी जे एहिठमा तमाम तमाम लोक सब जे छै से एहि जगह पर मौजूद छथि और मौजूद छथि और सबगोटा जे छै से जूता चप्पल से ओकरा मारैतो और ई देखियौ ई पुतला पुतला एहि प्रकार से एहिठमा दहन भऽ रहल छै। ई सीधे सीधे अहाँ सबके देखाबे के कोशिश कऽ रहल छी जे एहि जगह पर हाबी बौआर के नरसिंह चौक पर से जाहिठमा हिंदू के बांग्लादेश में जे अत्याचार भऽ रहल छलै हिंदू के ताहिके खिलाफ प्रदर्शन कयल गेलै हन और बांग्लादेश के जे प्रधानमंत्री यूनुस खान छै तकर पुतला जरल जा रहल छै। ई सबटा बातचीत एखन जे बातचीत भेल सेहो अहाँ सबके देखेलहुँ हन और ताहिके संग चाहब सब गोटे लगातार वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ लिअ। बांग्लादेश प्रधानमंत्री मुर्दाबाद, बांग्लादेश मुर्दाबाद, बांग्लादेश मुर्दाबाद। की नाम भऽ गेल अहाँके? अवधेश कुमार चौधरी। एखन ई पुतला दहन के बीच में अहाँ एकटा नारा लगबैत रही, बांग्लादेशियों को बाहर निकालू, की हमर कहना में जे हमरा सबके देश में अहाँके आतंकवादी के बेसी अहाँके प्रश्रय दऽ रहल अछि और बांग्लादेशी खास करके जतऽ अहाँके प्रताड़ना हिंदू के कऽ रहल छै, सबसँ अनुरोध अछि जे जतेक मिथिलांचल के वासी छी, पूरा मिथिलांचल अपना अपना घर के देखू और जतऽ कतौ भेटैया बांग्लादेशी ओकरा अहाँके रिपोर्ट करू डीएम के एस पी के पास आ सबके घरसँ निकालऽके छै, ओकरा सबके कोनो काज देबऽके नहि छै। बांग्लादेशी हमरा सबके अभिश्राप अछि, ओहि चलते पूरा अहाँके और हिंदूके एकता अहाँके चाही। हिंदूके अहाँके जाति पातिमे अहाँके नहि रखऽके काज छै, चाहे कोनो जाति छै, लेकिन पहिले हम हिंदू छी तहन हम अहाँके भारतीय छी। अहाँके चाहे कोनो जाति होइ, ब्राह्मण होइ या जे कोनो जाति होइ, चमार होइ, दुसाध होइ, जे कोनो जाति होइ, पहिले हम हिंदू तहन कोनो जाति छी हम अहाँके। बिल्कुल, आइ जे ई पुतला दहन भेलैया, ई पुतला के दहन के माध्यम से अहाँ सब की जे छै से संदेश देबऽ चाहै छी? ई हमरा सबके अहाँके हिंदूके अहाँके छै जे छै अहाँके जागरूकताके बात छै। अहाँके हिंदूके अहाँके छै जे जागरूक होबऽके चाही और हमरा सबके इर्द गिर्द जतेक अहाँके छी से सचेत होइ, नहि तऽ ओहि दिन नहि अइ अहाँके जे अहाँके घर स्थिर नहि रहत, सारा बांग्लादेशी रोहनिया आबि कऽ अहाँके कब्जा करत। तऽ सब आदमी पहिले चाही अहाँके सुरक्षा, तैँ बांग्लादेशीके घरसँ अहाँके निकालऽके अछि इंडियासँ बाहर। ओहिके लेल अमित शाह नरेंद्र मोदीके अहाँके जे जे पड़तै चिट्ठी लिखऽके काज करबै हमसब अहाँके। एखन हमरा सबके बीच गोपाल जी छथि। गोपाल जी के साथ अपने सब परिचित हैब जे एहि गाम के छथि और लगातार राजनीतियों में सक्रिय रहै छथि, एहिसँ पहिने एम एस यू में छलथि यऽ और लगातार। गोपाल जी, की आइ जे घटना के लऽ कऽ अहाँ सब जे ई आंदोलन कऽ रहल छी, विरोध प्रदर्शन कऽ रहल छी, पुतला दहन कऽ रहल छी, एकर की उद्देश्य छै? सबसँ पहिले तऽ जागो मैथिली के जते भी श्रोता देख रहल छी हुनका सब गोटे के प्रणाम नमस्कार। ई देखियौ एबीपीपी का बैनर तले दीपू चंद्र दास के घटना सुनने हेबै जे निर्मम हुनका हत्या कऽ देल गेलनि। ओहिके उपरांत हाबी भौआर गांव के उत्तरबाई टोल चौक पर हमर समस्त अभिभावकगण आ युवा साथी के बीच हमसब जन आक्रोश मार्च आ संग बांग्लादेश प्रधानमंत्री यूनुस खान के सामूहिक पुतला दहन केलहुँ। एहिसँ हुनका संदेश जानि कि आब अहाँ बांग्लादेश में रहऽ वाला हिंदू के साथ अत्याचार नहि कऽ सकै छियै। एहि मुद्दा के साथ हमसब जे छै जन आक्रोशन के साथ प्रधानमंत्री यूनुस खान के पुतला दहन केलहुँ हँ। की एहि लागैया जे ई पुतला दहन केलासँ और एहि प्रकार के विरोधसँ जे छै से हिंदू बांग्लादेश में सुरक्षित रहतै? अहाँ देखैत हेबै न्यूज के माध्यमसँ जे भारत के विभिन्न कोना में विभिन्न शहर में हिंदू जागृत भऽ कऽ यूनुस खान के प्रति जन आक्रोश मार्च और आगजनी कऽ रहल छै। एहिसँ जरूर दबाव पड़तै आ आबऽ वाला समय में हिंदू के ऊपर जे अत्याचार भऽ रहलै हन बांग्लादेश में ओ कम हेतै आ एकदम कम हेतै।